सरवन रे सरवन। आय हो, हमरा घर तू की कर आयल हो? बौआ, हम कुछ ले ले नहीं एलियो हँ। अरे हमरा पता लगले जे तू मुसीबत में छी, ताहि दुआरे हम मदद करे ले एलियो हँ। अरे तू की करबा हमर मदद? अरे जा जा, तोरा मदद के हमरा कोई जरूरत नहीं छै। हम बुझै छियै बौआ, तू हमरा देखऽ नहीं चाहै छी, लेकिन हम एहि मुसीबत के घड़ी में अगर हम नहीं मदद तोहर करबो तऽ के करतौ? देखा भैया, हम कोनो मुसीबत में नहीं छियै, हम जेहन छियै ठीक छियै। बौआ, भले तू हमरा नहीं बता, मगर हमरा बाबूजी सब बता देलकै तोरा बारे में। तू अपना बेटी के बियाह खातिर तू घरारी बेच रहल छी ने? हाँ, हम जमीन बेचै छियै, किया तऽ जमीन बेचै के अलावा हमरा दोसर कोनो उपाय नहि छै। तोरा बियाह के कोनो चिंता करबाक जरूरी नहि छै, कियाकि जेनाहिते संजीला तोहर बेटी छौ तेनाहिते हमर बेटी छै, ताहि दुआरे बियाह के जते खर्चा हेतै सब हम देबै। लेकिन हम अपना बेटी के बियाह में तोरा से पाई हम नहीं ल सकै छियै। किया नहि लेबही बौआ? एकर मतलब तू हमरा आन समझै छी ने? अरे गाम में तू सबसे जे है कर्जा मंगने फिरै छी, अपन तू जमीन बेचै छी, मगर एको बेर भेलो जे हम बड़ भाई के हम जाके कहिए? बौआ, अगर एहि मुसीबत में हम तोहर मदद नहीं केलियो ने तऽ दुनिया में भाई भाई पर से भरोसा उठि जेतै। भैया, अगर हम तोरा से पैसा ल लेलिए, अगर हमर कनिया बुझि गेलै तऽ उ हमरा जिया नहीं देतै। आँय रो, तोरा कनिया के बतौने कोन जरूरी छौ? हैया ले धर, ले पकड़ 50,000 रुपैआ, आ काल्हि जे है हम 1 लाख रुपया और भेज दै छियौ, आ संजीला के शादी जे है एकदम धूमधाम से हेबाक चाही, और तू ज्यादा टेंशन नहीं ले। भैया, तू ई नहीं बुझिया कि हमरा तोरा से झगड़ा है, हम तो तोरा जानो से बेसी प्यार करै छियै, लेकिन की करिए भैया, हम अपना कनिया से मजबूर छियै जे अपना दुनू भाई के भिन्न करवा देलका। लेकिन भैया, तू हमरा माफ कर दिया, किया तऽ हम तोरा पैर के धूल के बराबरो नहीं छियै भैया, लेकिन हम छोट भैयो के तोरा से हम पहले भिन्न भऽ गेलियै, हमरा तू माफ करिया भैया। अरे कोनो बात नहीं बौआ, अखन तोहर बड़ भाई जिंदा छौ, टेंशन नहीं लेके छौ। अहूँ सब जे छै से दुनिया से लड़ि लिअ, लेकिन अपना भाई से नहि। अगर अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक, कमेंट और शेयर दबा के करू।